मैथिली साहित्यक दुनियामे ने किछु रचना एकदम ध्रुव तारा जकाँ चमकैत रहैत अछि। आउ आइ हमसब ओहिमे सँ एकटा खास उपन्यास हीना पर बात करब। ई सचमे मैथिली साहित्यक एकटा अनमोल हीरा थिक। ई कहियो सोचने छी जे आखिर कोनो कहानीमे एहन की खास होइत छैक जे ओकर महक समयक संग कम नहि बल्कि और बेसी गमकय लगैत अछि? तऽ मैथिली साहित्यक दुनियामे एहि सवालक एकटा बेहतरीन जवाब भेटैत छैक आ ओ छै हीना। ई एकटा एहन उपन्यास अछि जकर नामेमे ओ सुगंधि नुकायल अछि जकर कहियो कहियो खत्म नहि भऽ सकैत अछि। तऽ आउ चलू एहि साहित्यिक हीरा के थोड़ा और नजदीक सँ देखी। आखिर ई हीना नाम जे अछि एकर पाछू नुकायल की अछि? तो देखो, हिना केर मतलब होइत अछि मेहंदी और सोचू तऽ जाहिना मेहंदी अपन रंग आ महकसँ सब किछु के महका दैत अछि, ठीक ओहिना ई कथा मैथिली साहित्य के अपन रंग में रंगी रहल अछि। ई प्रतीक थिक सौभाग्यक, श्रृंगार केर आ ओहन प्रेम के जे कहियो खत्म नहीं हुई छै। अच्छा, तऽ सवाल ई उठैत छै जे एतेक सुंदर साहित्यिक रत्न के आखिर गढ़लनि के छथिन एकर रचनाकार? चलो आब हुनके दुनिया में झांक कऽ देखैत छी। ई छथिन केदारनाथ चौधरी जी। मैथिली साहित्य में हिनका नवयुगीन लेखक कहल जाइत अछि। मतलब अपन समय के एकदम नव सोच और स्टाइल वाला लेखक। सच कहूँ तऽ हिनकर लिखबा में एकटा अलग तरहक जादू छैक जे पढ़ई वाला के कथा से बंधे कर राखि लेत अछि। पता अछि, हिनकर लेखन शैली के एकटा शब्द में बतायल जाइत अछि, चुंबक। आ सही में एकदम सटीक बैसैत अछि ई शब्द। हिनकर शब्द में ने एकटा गजब का खिंचाव छैक। पढ़ई वाला कथा में एहन डूबा जाइत अछि जे पूछू मत। हम सब जनैत छी जे कोनो हीरा भारी दबावक बादे बनैत अछि, नहि? ठीक ओहिना हीना उपन्यासक कथा सेहो एकटा गाँवमक सामाजिक दबाव आ असल जिंदगी के बीच जन्म लैत अछि। तऽ चलू देखल जाय ओही दुनिया के। तऽ कथा के केंद्र में अछि एकटा गांव, साधुपुरा। लेकिन सुनो, ई कोनो आम गाम नहीं छैक। ई एकटा जीवंत संसार अछि जहाँ संघर्ष अछि, प्रेम अछि आ टकराव सेहो अछि। आ मजेदार बात यह अछि जे लेखक एहि एक छोट सन गांव के जरिए जनो पूरा दुनिया के देखा देलनि अछि। आब आब कहानी में एकटा बहुत रोचक मोड़ अबैत अछि और ओ अछि बाढ़। देखो, ई बाढ़ सिर्फ विनाश नहीं आनलक, नहीं, बल्कि जखन गांव में सब कुछ बह लागल तऽ ओहि पानी में गांव पुरान कठोर सामाजिक ढांचा सेहो हिला कऽ राखि देलक और ओते से एक नव सोचक बाट खुलल। जैना एकटा हीरा के अलग अलग पहलू होइ छैक और सब दिस सँ चमकैत छैक, नहीं? ठीक ओहिना एहि उपन्यास में सेहो प्रेम के अनेक रूप देखायल गेल छैक और हर रूपक अपन अलग चमक छैक। सबस पहले बात करी हीना आ शिबू केर। हिनकर प्रेम कहानी एकटा एहन अटूट पुल जकाँ अछि जे अतीत के वर्तमान सँ जोड़ैत अछि। सही में एकटा शाश्वत प्रेमक उदाहरण। तकर बाद अबैत अछि मंगली आ गंगा कहानी। हिनकर प्रेम प्रेम कम एकटा विद्रोह बेसी अछि। एकटा एहन विद्रोह जे गामक जाति पातिक मजबूत देवाल के तोड़ि दैत अछि। सोचू तऽ कतेक पैघ बात। आ तेसर पहलू ई अछि पल्लवी आ ललितक प्रेम। हिनका रिश्ता भविष्यक छै, एकटा एहन संबंध जे शिक्षा आ नव सोचक रोशनी में बनल छै, एकदम प्रगतिशील। लेकिन रुको, हिना सिर्फ प्रेम के कहानी नहीं अछि। नहीं, जाहिना प्रेम एकटा धरोहर होइत अछि, ओहिना कला और संस्कृति सेहो होइत अछि। और ई उपन्यास हमरा सबके इहो बता रहल अछि जे ओहे धरोहर के संभारब कतेक जरूरी अछि। कहानी में एकटा बहुत मार्मिक क्षण अबैत अछि जखन हीरा मौसी अपन पूरा जिंदगीक जमा पूंजी, माने संगीतक ओ पुरान रिकॉर्ड्स, टेप और दुर्लभ किताब सब पल्लवी के दऽ दैत छथिन। ई सिर्फ किछु सामान नहीं छैक, नहीं, ई तऽ एक पीढ़ी से दोसर पीढ़ी तक जा रहल पूरा सांस्कृतिक विरासत थिक। आ ई जे संगीतक खजाना अछि, ई सिर्फ मनोरंजन लेल नहीं अछि। ई तऽ साधुपुरा जकाँ छोट सन गांव में नुकायल एकटा वर्ल्ड क्लास कला धरोहर थिक। एक तरह से देखल जाय तऽ ई गाम पूरा दुनिया के एकटा संदेश दऽ रहल छै जे अपन जड़ी, अपन कला आ अपन संस्कृति के कहियो नहीं बिसरबाक चाही। तऽ अंत में ई उपन्यास हमरा सभिन के सिखावे की चाहत अछि? आखिर एहि साहित्यिक हीराक ओ कौन चमक अछि जे एकरा समय के संग और चमकदार बना रहल अछि? चलू अब सीधा उपन्यासक हृदय तक पहुंची। आखिर एकर मूल दर्शन की थिक? की कहना चाहत छथि लेखक? उपन्यासक पूरा सार अछि ने, ओ लेखकक अंतिम शब्दमे नुकायल अछि। प्रेम जे सत्य थिक, शाश्वत थिक, सुन्दर थिक, निर्मल, निश्चल, निर्विकार थिक। आ इएह ओ प्रेम अछि जे मनुष्यके असलमे मनुष्य बनबैत अछि, ओकरा उदारता आ त्याग सिखाबैत अछि। आ इएह इएह ओ संदेश अछि जे हीनाके सही मायनेमे मैथिली साहित्यक एकटा अनमोल, चमचमायत हीरा बना दैत अछि।